अहाँ सबके पहिनेसँ बुझल छलए जे ससुर दमादमे जो बेचन शाहजी आ हिनका वासुदेव जी बीचमे विवाद छै, किछु बुझल छलए? हमरा ई बुझल छलए जे ओ माँगै छलै जे हमर जमीन दऽ दिअ। तऽ हम वासुदेव जी हमरा कहलक जे देखियौ, हमरा जमीनके नामसँ टॉर्चर करैए, बिना सैतीके टॉर्चर करैए, एकरा कर्जा भऽ जाइ छै, रुपैआ भऽ जाइ छै, हमरा टॉर्चर करऽ अबैए जे हमरा घरमे हम छी ऑपरेशन करौने। वासुदेव जी कहलक ऑपरेशन करा कऽ आयल छी हम हटके, आइ हमरा घरमे बिना सेती टॉर्चर करऽ अबैए। तऽ हम कहली शान्ति सुरक्षाके निवेदन पुलिसमे दऽ दियौ। हम सङ्गे गेली, हम वासुदेव जी सङ्गे जाकऽ पुलिसमे निवेदन देलियै। हुनका बजेलकै, बजेलाके बादमे हुनका दमादके कहलकै कोइ गवाही 4 गो लऽ कऽ आबै लागी, ओकर टाइम मिललै पुलिसमे, एकोटा गवाही लऽ कऽ नहि अयलै। हमसब ओहू दिन पहुँचल रही, हम वासुदेव जी सब पहुँचल रही, नहि आयल। हम कहली शायद बुझाइए ई झूठ फूसके बात बजैए जे आब अपने जे हइ से अपन अपना काजमे लागू कहि कऽ। आब आइ जे हइ से वासुदेव जी बिहाने बिहाने हमरा ओहिठाम आयल छलैए। आइ भोरमे अपने ओहिठाम घर पर गेल छलियै? हाँ। डेली वासुदेव जी डेली एक बेर हमरा वहाँ डेली नित्यो हमरा हमरा ओहिठाम अबैए। आइयो भोर सबेरमे अयलैए, कहलक चलब बाजार, कनिके माल पोतके काज है। हम कहलियै हमरा एकटा बचियाके काज है, हम आइ नहि देब टाइम, जे हइ से हम बेरियामे हमरा फोन कऽ के आबि कहि कऽ। आ देखियौ, हम खाना खा कऽ जो बाजार अबै छी तऽ कहीं चक्कू मारि देलकै।